बॉलीवुडमे एखन जतेक भी चर्चित कलाकार सब, अभिनेता अभिनेत्री सब छथि, हुनका सबके हम अहाँ आरामसँ एखन चिन्ह रहल छी, वा एखन जे भी केओ डेब्यू करै छथिन बॉलीवुडमे तऽ हम अहाँ हुनका देखै छियै आ चिन्है छियै। ओना तऽ भारतमे फिल्मके बात कयल जाय तऽ एकर इतिहास बहुत पुरान रहल छै। ओना ई फिल्म सब जे अबै छै तऽ पहिने कतऽ लगै छलैए आ भारतमे के जे पहिने थिएटर छै से कोन छलैए, किएक तऽ एखन आब बहुत बड़का बड़का थिएटर सब बनि गेल छै। आब भारतके भारतेमे नहि वा एखन सब जगह थिएटर सब देखऽके भेटै छै, ओहो बड़का बड़का आ बढ़िआँ बढ़िआँ फैसिलिटीवला। मुदा भारतमे पहिने केहन अवस्था छलै थिएटरके लऽ कऽ आ ओ थिएटर कहिया बनलै, आइ ओहि विषयमे बात करै छी। ओना फिल्मी दुनिआँके बात कयल जाय तऽ सबके दिमागमे डायरेक्ट बात मुम्बईके अबै छै कि मुम्बईसँ ई चीज शुरू भेल हेतै, या if कहीं थिएटर हेबो करतै तऽ मुम्बईमे हेतै, जेकि एकदम गलत छै। ओना मुम्बईके अपन सपनाके शहर कहल जाइ छै, मुदा जे थिएटर पहिने छलैए भारतमे से कोलकातामे छलैए। कोलकातासँ एकर शुरुआत भेल छै। कोलकातामे सन् 1907मे ई थिएटर बनल छलैए, जकरा बनबेने छलखिन हँ जमशेदजी फ्रमाजी मदान कहिके एकटा व्यक्ति छलखिन हँ, जे पहिने छोट मोट क्लब सब चलबै छलखिन हँ। मुदा धीरे धीरे ओ सोचलखिन, जखन देखलखिन अगल बगलमे चाहे ओ बुझलखिन, तऽ ओ थिएटर खोलऽके शुरू केलखिन। तऽ ओहि पहिल थिएटर जे छलैए तकर नाम चैपलिन सिनेमा, जकरा पहिने एल्फिस्टन पिक्चर प्लेसके नामसँ जानल जाइ छलैए।